नमस्कार, प्रणाम अपने समस्त मिथिलावासीके। हम प्रवीण मैथिल। हमर चैनल पी प्रोडक्शनके सब्सक्राइब करू, लाइक, कमेंट आओर शेयर करू। आइ हम अहाँ सबके ई बताबऽ जा रहल छी जे हमसब जे छै से बहुत दिनसँ वीडियो नहि बनबै छलहुँ कोनो कारणवश। आओर जे छै से एहिसँ 2 दिन पहिले दूगो वीडियो हमसब रिलीज केलियै, एगो रोजगारवला आओर दोसर जे छै से नया सालवला अपलोड केलियै। तऽ बहुते नीक अहाँ सब देखलहुँ। बहुत दिनक बाद देलियै, ताहि दुआरे कनि व्यूज कम एलै। कोनो बात नहि। आब हमसब जे छै से फेरसँ लगातारीमे आबि गेलियै हन जे आब लगातार मेहनत करबाक छै आओर अहाँ सबके लेल बहुत नीकसँ नीक वीडियो सब अबैत रहतै, एकदम कॉमेडीसँ भरपूर, एकदम मनोरञ्जन अहाँ सबके हम करैत रहब। ताहि दुआरे जे छै से चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। आओर देखियौ, आइयो हम जे छै से शूटिंगके तैयारी कऽ रहल छी आओर बाबा जे छै से बाबाके रोल लऽ लेने छथि, किशन बेदर्दी, आओर नन्दू जी सेहो हुनकर मेकअप तेकअप कऽ रहल छथिन। जे छै से एते जे छै से सबटा प्लानिंग करै छियै। स्टूडियो टाइपके हमरा सबके स्टूडियो इएह छै। देख सकै छियै चारू साइड, देखियौ, छोट छिन स्टूडियो छै। आओर एतय जे छै से गीत लिखै छियै आओर तकर बाद जे छै से पूरा प्लानिंग बनै छै आओर शूट लेल तकर बाद फेर शूटिंग करै लेल बाहर जायल जाइ छै। फेर एडिटिंग वगैरह, डबिंग वगैरह सब किछु एतय हमसब करै छियै। आइ जे छै से एगो बड़ा नीक कहानी पर हमसब एतय शूटिंग कऽ रहल छी, जेकि इएह रूममे हेतै। तऽ अहाँ सबके हम ओ वीडियो 2 दिन 2 दिनके बाद या 3 दिनके बाद फेर हमर चैनल पर अपलोड हेतै। तऽ सब्सक्राइब कऽ के रखने रहब आओर जहाँ नोटिफिकेशन जायत तऽ सबसँ पहिले देख कऽ कमेंट करब। आओर हम अपन टीमसँ किछु बातचीत करबै छी अहाँ सबके जे की कहता अपन विचार विमर्श। तऽ ई छथि हमर टीमके कृष्णा विद्यार्थी। हिनका जे छै से अहाँ अक्सर बाबूवला रोलमे देखने हेबनि। पहिले ओना दोसरो रोल करै छलखिन, एखन किछु खास हिनकर बाबूवला रोल जचि रहल छनि, तऽ बाबूवला रोल पर देखने हेबनि। एहिसँ पहिलैयो जे छै से काल्हि दारूवला अपलोड भेल रहै, तऽ ओहोमे ई बापवला रोल, तीन टा रोल अकेले कऽ लेने छलखिन। तऽ सबसँ पहिले अहाँ अपन परिचय दियौ, अपना बारेमे बतबियौ दर्शक सबके जे नमस्कार, प्रणाम। हम कृष्णा बेदर जी, अहाँ सबके प्रणाम करै छी। हम जे छै से आइ वीडियो बनबै लए आयल छलहुँ, जेकि आइ रुकि गेलै हन, किया से हमरा दुरापर कुटुम्ब आबि रहल छै। तऽ जेनाकि बाबा कहलथि जे हिनका दुरापर, हमरो नहि बुझल रहए जे आइ कुटुम्ब अबैवला छै। अचानकमे फेर बाबाके फोन एलनि जे आइ अचानक जेबाक छै। तऽ हमसब ओतऽ देखियौ तैयारी कऽ कुर्ता उर्ता पहिरने छलखिन, मेकअप होइला बाँकी रहनि कि फोन एलनि जे आइ कुटुम्ब आबि केओ आबि रहल छथिन। तऽ ओहि दुआरे जे छै से आइ शूटिंगके बन्द केलहुँ हँ, लेकिन काल्हि पुनः फेर ई शूटिंग चलतै। अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करने रहब। आओर एतऽ जे छै से एगो हमसब मीटिंग केलियै हन। आओर जे छै से एकर बाद जे छै से ई नॉर्मल वीडियो सब नहि एतै, जेना पहिले अबै छलै तऽ हमसब ओतेक ध्यान नहि दै छलियै, आवाज कतौ, ई कतौ। लेकिन आब जे छै से कनि ढङ्गके वीडियो एतै आओर मनोरञ्जनवला वीडियो एतै, हँसीवला वीडियो एतै। हमरा आरके जे छै से एकर बाद जे छै से रेगुलर 2 दिन पर एगो वीडियो, 2 दिन पर एगो वीडियो अपलोड होइत रहतै एहि चैनल पर। एकरा जे छै से मिथिलाके नंबर 1 कॉमेडी चैनल बनेबाक छै, हमसब ठानि लेने छियै। ताहि दुआरे जे छै से अहाँ सबके सपोर्टके बिना भऽ नहि सकै छै। ताहि दुआरे अहाँ सब जे छै से पूरा सपोर्ट करियौ हमरा सबके आओर हमहूँ सब जे छै से पूरा दिन राति मेहनत कऽ के अहाँ सबके हँसबैके कोशिश करब। एगो बात सबसँ जरूरी जे नन्दूजी कहलथि जे वीडियो जे छै से हमसब तऽ बना कऽ अपलोड कऽ दै छियै, लेकिन अहाँ सब देख लै छियै, लाइको कऽ दै छियै, लेकिन कमेंट नहि करै छियै जे कतऽ गलती छै, कतऽ सुधारबाक चाही। सबसँ पैघ जरूरी छै हमरा सबके जे अहाँ सब बतबियै जे एहिमे कतऽ गलती छै, कतऽ हमसब सुधार करियै। तऽ ई सब जे छै से ई नहि कहब जे ई बुरा मानि जेतै। हमसब बुरा नहि मानबै। अहाँ सब कतऽ गलती छै बिंदास बतैयौ जे हँ, एतऽ गलती छै, एहि प्रकारके स्टोरी छै आ कई हिसाबके वीडियो अहाँ सबके चाही, कई प्रकारके वीडियो चाही, ओहि हिसाबसँ अहाँ सब बतबियौ जे एहिपर वीडियो चाही, तऽ हमसब वएह पर वीडियो बनेबै। तऽ चलू, एहिसँ बेसी आब की कहब? चलू, धन्यवाद, जय हमरा मिथिला, हाफियो भऽ जय गेल। मैथिली। जय मैथिली।